की बात है जे मौगी हमर फोन केला खनका कहलकै कि जल्दी सीना आउ बुझाय फेर घरमे टंटा भेल होतै। आय ई हमर छोटका भाय जे है हमरा बाबू के देखे नहीं चाहे है का। जखने घर से बाहर निकले छी कोदारि लऽ कऽ काज करे लए आ कि घर में टंटा खड़ा कऽ दैया का। एहि छोटका के बुझाए कि मंगला के आय जे हमरा संग कभी कोई हेबे नहीं है। सरवा के कोदारि से दू खंडी काटि देबै, दू खंडी। की बुझाई है का? 22.5 नहीं बची तो पढ़ने जाए, पढ़ने जाए का? सरवा के आइए फरिया लिए के है, आइए। हमहूँ कोनो कम नहीं छी, भुटिया बहू के देख कर दबदबा लै है। हम अकेले काफी छी आज, हम अपने 5 आदमी के देखबै, अकेले अकेला 5 आदमी के देखबै। ई बेट खौकी के कथी बुझाइ छै से खौकी के? सबटा पानी दियो नी, हाँ, जते पानी है सबटा बहाल के दियो। ई भुट्टी मांगी के भुट्टी में भुज, भुट्टी मांगी के भुट्टी में भुज। गाड़ी ना दियो, बाप पूरा रे, भात के भुट्टी भात में दे। भुज। अपना दिशा तू ऊंच कर लेली, हमरा दिशन गाढ़ा कर देली के। गे तू चदरा है, गे तू चदरा है। आ चदरा बनै छै। कहे ने हम दुनु श्याम बूढ़ बा के तू दुनु बड़ होशियार। नान गो के मौगी बड़ होशियार। ससार देबो, ससार। ससार देबो। ए सबटा पानी दही उधर। उधर दही बाहर के, बाहर के दे उधर। हमरा अंगना में पानी रहते, एकरा अंगना में सुखल रहते। सुखल, अपना ऊंच कर लेने हमारे लिए। चार सब खेत टेलर बारिश माटी के पानी गिरैली, के घर में लगा। चारू टेलर अपना ही नहीं भर लेलक, हमरा ही छोड़ देलक। हाँ। चल उधर दस बाहर के। नहीं, दही हमर बाहर भाई के। बैठले रहलै, खाली एकर साइ कमलकै। वाह। धोछिया नहीं तन, कहाँ से बगरी अरे जे चलल है, बिन बिन बगरी करैत रहै। सब बिन बिन निकाल देबै, निकाल देबै सब बिन बिन। सबटा दही बाहर कोनी। आ देखी। जानी माय चल तक गने भरे गिर जेतौ नी दही। ओनी दही बाहर के। हाँ। तोहर हमर सिया बाप के वाला। नाम न लेथिन पहिले कहि दै तोहर छै। सिया वाला। तू झुट्टा से हाँ। मुँह खा लो, दही खाना ना दे दे, दे। कथी? माँ, कथी? ई सबटा के जरे भुटिया, माँ, बजा, बजा, बजा रे। बजा रे, सबके जरी है। ये सबके जरी। सबके जरी है, माँ। कथी तू समझली, हाँ? तू बड़का मोटी अथी तीन समझली, हाँ? देखे में नैन गो। आ बात बोले है एकदम जहर। साय तोहर कथी कहलौ तो? साय तोहर हमरा कथी कहलौ तो, हाँ? कथी कहलौ तो? कथी? बगरी, तू- छोड़ दही। छोड़ दे ना। तू धोचा मार प्यास नहीं छोड़ ना। धोचा बगरी। मार के देखो फेंक देना, केस भवानी भइल त छोड़, छोड़। छोड़ ना ओकरा, छोड़ ना, छोड़। बगरी हमरा छोड़। केना करे चल दाँते काटि लेला? जा इधर। सरवा के दू खंडी काटि देबै यार। की बुझाई है उ के? छोड़ देबै, हाँ, छोड़। हाँ, चलो, हूँ। की? साइड ले। हे, अपना साइड बाप ले। के साइड ले, अपना बाप के भुटिया के। तो दू खंडी काटि देबो। तोरा दू खंडी हमरा हमरा देख ले, टेंगारी, पानि देबो, पानि। कोनार हमरा पानि बाप देबो, ने पानि। देखली। पानि देबो, दू पानि। खंडी काटि देबो, दुनू पानि। सिया बाप के दुनू खेदा कर दे, पानि काटि देबो। आँय? हमरा भुटिया मौगी के तू दऽ दो। हमरा लऽ कऽ बाप रे बाप, हमरा बाप के ओंगरा ओंगरा के मारलक। बगरी हमर झोंटा पकड़ा दरवाजा काट लेलक आ नहीं जितना के बगल पार्टी खानदान मारत यहाँ के। छिया तू कहा नहीं की करना हो तोरा? तोरा कथी करे? तोरा कथी करे? कथी करे? की करना हो? आवे दी, आवे दी, दू चार गो लोग के दू चार गो तब हम फरिएबो। लोग कथी कहले अपना नी ओते ऊँच तो लोग कर कथी लेली, हमरा नी जे गड्ढा कर लोग देली। कथी कहले? कथी करे? बारिश के तू पानी पाइजन छलही, हाँ? तू पाइजन छलही। हाँ, फिरिये में छै, फिरिये में। रे दंदा नहीं छै जे उतारे खुली तो चल ये उतारे खोली चल जा। दंदा नहीं छै जे हमर उतारे चले खुली चल अपना से कमा रे भुटिया के झोला लेलकै। चल, भुटिया के चल, दही चल, लेलकै। चल, भुटिया के की भेलै? कैला हल्ला गुल्ला तू सब कर रहल छौ? कुत्ता बानर नहीं खाइ रहल है कर छा। अरे नहीं देखेला चाहे तो खून कर दो ना एकरा। नहीं देखे चाहे तो खून करा ना, मारा ना। एते तो कथी कर छा? झगड़ा लगा देले, कुत्ता लगा, कुत्ता ले ले। छोट छोट कुत्ती के तू लोग मारबा तो मारता नहीं तोरा। ई देखे में छोटा लुंगिया मिर्चाई है। अपना पर हमरा सब त नहीं चले वाला है। मचोड़ तो कम हौ। छोड़ देबो मचोड़ के। नहीं जीतै छी, ई तऽ केना बका दाँते कटै छी। एकटा कोन करम केली जे भुटिया मोगी हमरा कपारे बथा गेल। अगर हमरे नहीं लमछर मोगी रहते त उठा के पटक देता अहाँके। ए, हमरा हमरा बहुत कहै छी। कथी ला लड़ै छी अहाँ सब आँय? आपस में कथी ला लड़ै अहे बतैयो भोजनी देखियो देखियो हमरा अंगना के की दशा है धिया पुता चलते त गिरते कि नहीं गिरते देखियो पूरा कादो से कादो तऽ पानी पिक्चर पानी भए आ ओनी देखियो ओनी देखियो कते सुखल अरे है तऽ धान रोपि दियौ कते ने चतुर है की भऽ है, गेलै तै तू अपना अंगना के पानी इधर ऊपर के फेंकबी रे। किया ने? तोरी मजा हमरा अंगना में किया पानी अटकते की पानी हल्का वाला बजले अखनी बरसात भेलै। बरसात के पानी कोई नहीं रोक सकै छै उ तऽ जेम्हर हेतै तेम्हर बह नहीं जेतै तो अपना दिसन ऊंच का लेलक हमरा दिसन ले सब कऽ देलक दिन से दीदी दू हाँ। रंग के करे छै हमर घरे जे कमल है बच्चे से त ई अपना ससुराल में तह लगा लगा के देलकै हमर घरे हाँ, कमल हाँ। है देलकै हाँ। घर चलावे ला केहन जे बात अपने बाजै घर छी? के आई नी ना कनिया अहाँ कथी ला एकरा सब भाउजी, बतबै छी? भौजी अहाँ सही बात कहै छै जे बरसात के पानी के कोई तू नहीं नै छै रोकै नटिन खाना छै। लेकिन ओकरा अंगना में गिरे है तऽ अपन पानी के समेट के गोल में उठा के बाहर फेंको। ओ आइ कि हमरा हम अंगना में नौकर अब रख ले छियै जे बाटी में उठा के काटि के धरते नौकर हमरा राखि ला ना 500 रुपया दिया महीना सालबा कहि के तू गेला कि नहीं गेला यहाँ अरे नहीं तो अंगना में पानी लग जाए तो हमर बहू के जाए पानी से अरे टचिंग की हो भऽ जाए तो गेलै सर्दी भऽ रोज जाए बाप रे आ बकरी बाबा नहीं, डुमरी बक का बक फूल रहे। डुमरी का फूल है डुमरी का फूल भुटिया डुमरी का फूल ई सब केकरो ए, बात नहीं रहतै। माने वाला छै हमरा बहू के जे भक्त पानी ये से हमरा रोकै। रोकै है दीदी हे। हां वर्षा के पानी के रोक भक्ता एतने गो एतने गो यहाँ रहते त और ने की करती के रे बा दे में चार लगा दे ए, में चार लगा हमरा बहू के दूसरा छी पैर जेतौ तोरा पैर जेतौ आरो छोट हो जेतै बाबू ओइ मोटकी बहू के लखबा धर लखबा के फुट जेतौ भुटिया के धर अहाँ सब हमर बात के नहीं भेलू देबै गांव समाज के आदमी के जाइ छी लड़ू दुनू हे भाई, करू, भौजी, मरू। भौजी, अहाँ कहियौ कि आब हम की करियै एतऽ पर उ भाई कपार फोड़ि दियै खून बहा दियै माथा में से मुँह की ताकै छै फोड़ दहा बहा देबा तोरा। खराब बनि जायब नहि, एहन बात नहि दुनू करू। पानी मनमे नहि करे हमर हम बड़ भाई छियै की बड़- करबै कनिया हमर कनिया बड़ भौजाइ भेलै। आदमी है एगो बाते कहि देलकै तऽ बर्दाश्त करू बर्दाश्त आइ के दुनिया में जे बर्दाश्त करै छै ने वएह नीक कहाबै छै बुझलियै हाय बौआ, त बर है त चानी पर चढ़ के मुत्ते चानी पर चढ़ के मुत्ते त मुत्ते देबै ओ लेकिन छोट मुत ही हां मुत्ते किया नहीं छोट मुत ही दीदी देखियो आय हो। हे बच्चा सब कनका पेशाब क देत ता खाइए के एगो दूगो भात गिरा दे ई त कनका टा की बकरी बिन बिन करे लगे है अगना में बुझलियै? आ कई को छोट भौजी कि सिंह के फोन कर देबै चाहे कखनी भाई भाई में कतल कता भ जाए कल को कुछ सिंह के फोन कर दे से चिन्ही गए गनुन परिया गए हर रोज के फोन देने छियै जे कोनो कथी जाय ला ओहि दिक्कत होत नमगही तऽ फोन कर छड़गली देतै मोटकी से लड़ै छी धऽ कऽ चापि देत कथी ला ने ओकरा से दूरे रहै छी जीतब अहाँ ये ओकरा से। दीदी हम की कहम घर में छलवा पान बहार के निकाल के ये कनके बदलिए जाए ने केना बाहर के तखन हमरा दुनू सब मिल के पटक के कथी ला मार लड़ै छी हर जगह भौजी। मौगी छै ने लड़ू भौजी आँय? हाइट बढ़े वाला कोनो दवाई नहीं है बता दियो जब बहू के पिएबै आ लंबा जे भऽ जेतै तऽ दुनू के जे छाती के मन छोड़ा जेतै भगवान जे हाँ। छाती के बाती तोड़ देबै तब हमरा एतऽ के होते पकड़ा जेतै सल्फास के गोली आवे है बढ़े वाला गोजर खसुआ रे अच्छा तऽ मरे जाहे का मर जाए देखियौ जे उल्टा पुल्टा बात पागल छै बतिया। चार गो जे खिया देबा तऽ तुरंते न मर जाए अरे हमर बाप तऽ कपार के बोझ बनल हौ आँय ये हाथ अभी बाबा हमर कैंसर तोरा हो जाउ की आँय सल्फास के आम के खिया दह ना नमगर भइए जेते कहू तऽ ई मरे वाला आब पुछियौ जे की करे के दुनू की प्राणी के करते एता पर माटी पर गिरा के माटी गिरा के त ऊंच कर कतऽ? एतऽ। लिए हे ओ! हम सब जाइ छी अरे अहाँ सब खतमा लड़ू। खींच तू आ केला। झगड़ा के हम करत सब हम कऽ के कनिया, सबटा कचरा हम जे जाइ तोनी, छी। सबटा पानी जे तोनी, सबटा हम देख कचरा। यहाँ से लियौ ला भौजी देखियौ अखनो अरार खोजि रहल है छौड़ा जुअन का देखै छियै के समझे एकर जुआरी खाइ गेल है से हमरा घर में ए, कतऽ एकर गोरखा छै तऽ गोरबे आंगन नहि जुआरी बाप। खाइ गेल है। केकरो बातो नहि मानै छै कहू तऽ गाँव समाज के आदमी के आइ हो। बात नहि मानै छै तऽ ककर बात लड़ू अहाँ सब अच्छा कटू मरू हमरा सबके की छै ए, चलू ये मंगरबा चल हाँ। कनि हम ड्रामा देख लै छियै की की होइ है आगे बुझा गाँव में कहेला गाँव में कहेला लोग सबके रे आँय ई झगड़ा दुनू भाई में होई है आब तऽ घर फूटे या गाँव आर लूटे देखली चुटकी लऽ के लोक गेलै से तू ना सोच हा आँय? तू तू ना सोच हमरा कथी रे कोनो समस्या होते दुनू भाई जे आपस में बैठ के आ समस्या के सुलभ कऽ ले तो से भुटिया लड़ला के से कुछ समझा। नहीं होते उल्टा सीधा बात जे कहि देलका तू काम कर छला फोन क के जे बजेलका जब भुटिया के कह हर बात पर किया फोन करही ए तऽ हमहूँ अन्हारे में छलियै पता नहीं लगलै की बात भेलै। ओनाहिते मेरा जोश पर बेहोश भ जाए है आँय? खूना खतरी भ जाए है अखनी कपर फरबै ले भाई तऽ खून तोरा भऽ जेतौ तऽ पाइ बिना मतलब के लागि जेतौ उहे ना हमरे कपार फुजे तऽ हमरे पाइ लागि जेतौ बिना मतलब के। चुप रह तोरा बात नहीं बोले अबै हौ का हमरा नहीं नीक बात कल तऽ भागले मिट्टी तऽ लागले ओकरा जे या सब नीक बात छूट जाए ऐसा ही समाज आ दै दिया लेकिन भैयारी नहीं छूटे है तऽ मंगला। आ तोरो कहै छी आब दुनू दियादनी छी कनी मनी भऽ जाइ 19 20 तऽ की भऽ गेलै ओहि लए झगड़ा लड़ाइ नहि कर हम नहि चाहै छी कि भाई भाई में कटु आइए तऽ पानी जम कर तब ने उनी फेकै छलियै हाँ तऽ बहा देबै चाहे नाला बना देबै पाटि देबै जो जो मंगला हाँ कहलियौ जे भेलै से भेलै दुनू भाई में आपस जो ना जो बुझलही हाँ। ओहि बात के जे है खत्म कऽ दही इग्नोर कऽ दही अरे हम जे तऽ बड़का भाई कोनो बात हम कहलक तऽ खत्मे कऽ देलियै कहावत में कि घर फूटा गवार लूटा हैं? सही बात कहलियै। अपना दुनू गोटा आपस में लड़ जेबै लोक सुनतै आ लोक सब देखतै जे- चुटकी लेतै हाँ हाँ ही ही करतै ताहि दुआरे दुनू भाई कहियो आपस में नहीं लड़े के चाही ना। आ तालमेल कऽ के रखे के जखने चाही। लड़ाई झगड़ा होय तऽ दुनू आदमी बैठ के आपस में बात के एकदम सॉल्व कऽ लै के है ठीक है जे भेल ओ गलती सलती से माफ करी है बड़ भाई छलियो तब ने दूगो बात कहि देलियो आय आ तू छोट छला तऽ एगो बात कहि दे तऽ हम सही लेलियो हाँ हाँ लेकिन लड़ियाई आपस में कहियो ना नहीं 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 हाँ। रह गेलै बात पानी के तऽ माटी गिरा लेबै चाउच कऽ लेबै दुनू मौगी के समझा दी हम समझा दुनू तालमेल कऽ हम लेतै। समझा दै छी अपनो मौगी के समझा दै हाँ अहाँ सबके टुकुर टुकुर तकै छियै अहाँ चाहै छियै कि दुनू भाई हम लड़िए कपर फरवल कऽ ली आय यौ सरकार हरगिज नहि करैके चाही भैयारीमे झगड़ा झाँटी हम्म? मायके कोख से ओहो जन्म लेने हमहूँ लेने छी तऽ दुनू भाई जे है बना कऽ रखबै तब ने नीक जकाँ परिवार चलत जागो लाठी रहै है ओते जे वजनगर होइ है बुझलहुँ कि नहि बुझलहुँ ताहि दुआरे भैयारी बना कऽ रखबै तऽ कोनो तरहके दिक्कत नहि होत परेशानी नहि होत आ एना जे खटपट कऽ कऽ रखबै तऽ ने भाय ओ अहाँके होत ने अहाँ ओकर होबै ताहि दुआरे आपसमे झगड़ा कहियो नहि करब।